धीरज किया मुँह कान फुला के बैठल छी? जो ने तोरा आर कतऽ जाइ मामा गाम जाइ छी? हाँ हाँ, मामा गाम जाइ छी हन। हमहूँ जेबै भैया मामा गाम गो। नहि जो, देखै छी ने मम्मी पापा आर गाड़ी चलि गेलौ हन। सबसे पहिले मामा के कहबो तोरा लए कपड़ा कीन के भेज देतौ हन। नहि हमहूँ जेबै। ई छौड़ी के स्कूल छौ मन खुला लिया कहै छौ मन छौ। 5 दिन के छुट्टी देने छौ हमरा, तोरा देने छौ? 3 दिन के देना छौ, 5 दिन के देना छौ। 3 दिन के देने छौ, 3 दिन बियाह होइ छै ने, हम 3 दिन में चलि अबै। जानी आई नटिंगा सब दिन हमरा से जलते रहे हमहूँ जेबै जो। कथी लए हमहूँ झगड़ा जेबै करै गो छी भैया दुनू गो बाप? गोर लागै छै भैया हमहूँ जेबै गो। चल सब तोरा चलि नहि करू छौ आबै ले। तू ना सब दिन सब दिन तोरा वाला करैत रहे। रुक ना, किया झगड़ा करै जाइ जाउ जेना शुभ शुभ करके जाइ जेना। हमहूँ जेबो 2 भैया। दिन के बाद चलि अयबै। मामा के बियाह में जे छै ने, मौसी के बियाह में तू जे है ना, तू आना घर के देख रेख कर की हम चलि अयबै, तुरते चलि अयबै। हाँ, जो जो तोरा आर के सब दिन हमरा कतौ न लए जाइ छै। अच्छा बाय बाय। तुरंत आबि जेबै। बाय बाय। बाय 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 जो। दुनू टाबा हर समय झगड़ा करते रहै छै। ठीक है, मामा के हम तऽ जाइ छी बुझली। मामा के बियाह में भोज खेबही ना? भाईजी। आँय? मम्मी कहने रहे हमरा उ साड़ी नेने आबिह, ई तू ई वाला साड़ी लए लेलही। आब घूमि कऽ घर थोड़े जेबही, चल ना, जे से नीके छै चल। फेर मम्मी कहतौ तोरा कथी कोनो लाबे तू की लए के। आ कहबै तू हमरा ओते नहि ने कहने छलै फरिया कऽ कोनो बुआ धीरज कनि आनलिही, नहि तऽ ओ तऽ रस्तामे कहै हम ई खायब ओ खायब ई लायब, तहन ओकरा घरे छोड़ि कऽ ओकरा स्कूल में देने छलै छुट्टी, एको दिन के नहि देने छलै, हमरा 1 दिन के छुट्टी देने छै। आ ओकर परीक्षो ने लागि गेल छै तऽ परीक्षो दिअ पड़तै ने। हम तऽ सर से लए के जे छु। चल चल। अरे वाह। गे गे कतऽ जाइ छी गे? कतऽ जाइ छियै? मामा गाम जाइ छियै। आ सुन ने, तोहर बियाह भेल छौ? आ बियाह भेल छै ने भेल छै, तोरा से कोन काम छी? कथी लए पूछै छी से बात हो? अरे हमरे गाम एहने एगो लड़का छै तैं पुछलियो। ए तऽ हमरा से की पूछै छै? हमरा माँ बाबू के नहि ई बात कहब हँ। की हेतै, तोरा पुछलियो तऽ घटि गेलै रे। ए जे बात जतऽ रहै छै ने ओतऽ करबह। हम कखने जाइ छियै मामा गाम। जो बुझि गेलियै मामा गाम जाइ छी। अरे पागल छै हन, बोलियो केना लटपटाइ छै हन। और पागल नाचे बाटे पूरे बजै। पागल छलै भाईजी, तू की जाने। भाईजी बैलगाड़ी जाइ छलै तखनी छूटि गेला, कहती तऽ। ए ए ए सुन न गई करिया पजामा वाली छोली, जादू तेली नजर। भला पागल आदमी छै ई। तेली किरण। ए, चुप न हो। हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण। हाल की तर मुंह के लगै छै। तोरा मुँह तऽ नीके, हमर मुँह देने छै भगवान हन। कतऽ से कोन कहाँ तेरे नैना अच्छा, मेरे अच्छा, अच्छा। नैना से मीठी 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 रे रे हाल हे उठाएगा पथर के दबो हाल ए, जो तोरा। हमर घर कथी हमर पछा पछा आबै छै? तेरे नैना मेरे भाई नैना ए, से की भेलौ? मीठी मीठी बात कल 1 किलोमीटर से हमरा पिछाड़ी केने आबै छै हमरा दुनू गोटा के भाई बहिन के। ए ई तऽ पागल छै, तकरा से कथी लग छै? मारबै कपारे फोड़ि देबै। ओना जा चलियम। तखन के पछुआइ छै, कहै छै घूर घूर के तोरे संगे जेबो, कथी कथी हम अपन ओना जाइ छियै। ए तू जो ना, धिया पुता जाइ छै अपन ओना भर। रंग बिरंग के गीत गाबैत आबै छै हन। ए आ बोलो देख लेबो ए। एके ई तब दिमाग तिमाग सही छौ कि नहि छौ? नकुबा ने ले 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 नाचे बाटे बजै छै जो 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 नकुबा। जाइ जो। बस बड़का बाप देबो एके। चल पार्वती चल। बाप रे बाप भाईजी। पापा लग फोन लगाही तऽ। रुक, अते दूर से कहिए चलि एलियै, तऽ। पापा कखनी एतै कहलकै। हेलो, हाँ पापा, भाईजी के टांग दुखा गेल, हमरो टांग दुखा गेल, या ने कतऽ छी? कते दूर एलही से गै? एगो मतलब डगर पर छी, ओ कने दूर में है। या न तू गाड़ी लए के। मामा गाम के नजदीके में छियै, एगो टायर वाला छलै ओ भूलि गेलै ओकरा कहै लए, शायद मामे गाम दिसन गेलै हन। बरियाती के लगी वएह टायर वाला सब आबै छलै तऽ ओकरा कहती जे हमर रामलाल के बेटा बेटी छै तऽ नेने एतियै ने। ए हम भुला गेलियै, कते टायर वाला सब रार होइ छै ने, नहि बैठबैत रहै, एहि दुआरे डरसँ नहि कहलियै हन। तऽ ले हम आबै छियौ। आबऽ आबऽ जल्दी आबऽ, हमरा टांगो दुखाइ छै लगलै हन। चलै चलै। ले ला। बुची, पापा के तऽ फोन कहि कर देलही, पापा आबिते हेतो। प्यासो लागि गेलै हन बड़ी, घिस कऽ चले चले भाइजी, तोरो हमरा प्यास। कते हुचकी उठै छै, लगै छै हमरा मम्मी आरके याद करै छी। हँ, ठीके कहली, सोचैत हेतै माँ हँ। कि बुची अभी तक घर से एलै कि नहि एलै। आ बौओ के बारे मे चिंता करैत हेतौ ने, शायद ओहो नहि भागल आबैत है। आ भाइजी, हमरा बहुते टांग दुखाइ छै, कते कपड़ा लए लेने छी तू बहुत। सब तऽ तोहर कपड़ा छौ, हमर कपड़ा छै, एगो माँ के साड़ी छै, कहाँ कोनो बेसी छै। अभी पापा आबि अभी सोचा छै। आ तोरा सिटी टीटी रिक्शा तिक्शा किछो नहि भेटलो जे तोरा आरके चढ़ि लेती आ चलि एती? नहि भेटलै। ओहो कहलै ने, टायर गाड़ी वाला भेटलै। ओहो टायर गाड़ी वाला के हम डर से नहि कहलै, कहलै कि तऽ मारते हम। तोरे मामा के बियाह में उ बरियाती जेते टायर गाड़ी वाला तही खातिर गेलै यौ। औका मौका छी, तोरा आरके बजबही कहबही ककरो तब ने कोइ चढ़े ने जेतौ रे। नहि पापा, डर से नहि बजलियै। आ धीरज के छोड़ देली ने घरे पर? हँ, ओकरा घरे पर छोड़ि देलहुँ। ओहो बड्ड कानै छलै आबै लए, कहलकै हमहूँ जेबै मामा गाम। आ सब गोरे उठि कऽ चल ने, मामे मामी पेट भरि देतौ तोरा आरके। कते खुश लेलियै, कहलियै कपड़ा कीन देबो माँ के, ओ कपड़ा आनि देलक तब जाके मान तू अगर तू मुक्का मारि देलक आबैत गेलक। हाँ पापा। ओहिना तोरा आरके हरदम झगड़ा करे में रही। घुमबा गाड़ी, घुमबा चल। मैं जे छौ केहन जे 4 दिना पहिने जाइ छौ, जेना मामा मामी की ने उठा कऽ दए देतौ तोरा आरके। एक महीना पहले फोन करके मामा के आबै लए। ले बैठ जा दा। बैठ, जल्दी बैठ, बरियाती जाय ला सब गोरा तैयार छै। टांग पकड़ ना, टांग पकड़ ना। बैठली? नहि, रुक ना, हम नहि बैठबै। हटा हटा भाईजी। तहूँ जेबी बरियाती? हाँ, हम बरियाती हम कपड़ा लए के आयल छियै। आ तहूँ जेबी रे? अरे, मामा के बियाह में हम नहि जेबै। आ माँ कहना रहे जे नुआ ननावे लेलही? हाँ, लेने छियै, झोरा में लेने छियै। ले ले, चल।